धन्यवाद। अहाँ अपन वाला क्लिनिक लगवा के हमरा इलाज करा के अहाँ ठीक करवा देलहुँ हमरा। अहाँके की हाल छै? चलू, कम से कम अहाँके हमर वाला किडनी लगला से जान तऽ बचि गेलै। से तऽ जान चलू, हमर परमात्मा के एते शुक्र छै कि कम से कम हम एतबो काम तऽ एलहुँ। भगवान करऽ कि हमेशा अहाँ सुखी रहू। हमर की छै, हमर तऽ यूँ ही जिंदगी कटि जेतै। कम से कम अहाँके परिवार सही रहबाक चाही। आँय? ई तऽ फोफी जकाँ लागल यौ। हमरा तऽ बुझल अहीँके परिवार छै जेना। हमरे परिवार छै। फोफी, ई अहाँ बैग लऽ कऽ कतऽ जा रहल छियै? अहाँ देख लियौ हिनका, एकदम शरीर स्वस्थ छनि हिनकर, कोनो तरह के दिक्कत नहि की? हँ, अखन हम ठीक छी। ठीक छियै? हँ। अहाँके इलाज नीक सँ भऽ गेल? हँ, नीक बढ़िआँ जेतै इलाज करवा दिल्ली देलियै। लऽ गेल छलियनि हिनका और दिल्ली लऽ जाकऽ बढ़िआँ से इलाज करा देलहुँ और आब एकदम स्वस्थ भऽ गेलखिन। कहियो कोनो दिक्कत नहि हेतै। आब ई कूदि सकै छथिन, दौड़ सकै छथिन। की भेल? दौड़ सकै छथिन, कूदि सकै छथिन, चलि सकै छथिन। आब अहाँ हमेशाके लेल निश्चिन्त भऽ जाउ की? हँ, सही ने। अहाँ हे सबके भगवान, हमरा मन में कते तरह के बात अबै छल हन। आइ अहाँ सबके फोनो नहि लगै छल, कते दिन से राह देखै छलहुँ, लेकिन न फोन न फान न कुछ। केना फोन हैत, केना फोन हैत? हमरा ऑपरेशन जे भेल छलै, हमर वाला किडनी दुनू हिनका लगायल गेलै और बिना किडनी के अब बस परमात्मे के भरोसे छी। जा कहलहुँ जे फोन एहि दुआरे नहि लागल हैत कियाकि हमसब दूर गेल छलियै दिल्ली ने, ताहि दुआरे फोन नहि लगैत हेतै। की यौ? हँ हँ, सहिए बात छै। हॉस्पिटल में फोन नहि ने लगै छै जल्दी। चलू, आब आबि गेली ने। लेकिन एगो बात नहि समझ आयल, अहाँ बैग लऽ कऽ कतऽ चलल जा रहल छलहुँ हन? कतऽ जा रहल छलियै? एहि चौर में एगो मंदिर छै, वही मंदिर पर रहै ला जा रहल छलियै। मंदिर पर? हाँ। अरे, अपन घर दुआरि छोड़ि कऽ अहाँ मंदिर पर किया रहबै? कोन घर दुआर? पता यऽ, अहाँ सब जे गेलियै तहिया से तक घर में हमर कोन कोन दशा नहि होइ छल। हमर दियोर हमर दियादनी मिल कऽ तरह तरह के ताना बाना, अहाँ और हमर रिश्ता के गलत बता कऽ हमेशा ताना मारैत रहै छल। जब ओहो से नहि मन भरले तऽ दुनू प्राणी मिल कऽ घर से बाहर निकालि देलक। अब जाउ तक जाउ कहाँ? ताहि दुआरे सोचलियै एहि मंदिर पर अपन जिंदगी बितायब, तऽ जा रहल छलहुँ हन हम। हे भगवान, कते गलत इंसान छै ओ सब। एते बड़का दुख के घड़ी में अहाँके ओ बोल भरोस दैते, अहाँके साथ दैते, ओहि समय में अहाँके घर से बाहर निकालि देलक और अहाँ घर के भीतरे दुख कटै छी और भटकि रहल छी और मंदिर पर जाइ छी रहै लए। लेकिन आब अहाँके कतौ भटकै के जरूरत नहि छै, कियाकि सबसँ पहिले आब अहाँके घर तैयार कयल जेतै। जहिया से धोछी गेल है तहिया से घर एकदम शांत लागै है। नहीं तऽ धोछी रहै छलक तऽ जेना बुझाइ हॉस्पिटल बनैले छलक। हमर भैंसुरवा जे छलै तऽ एनी टाइम चे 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 करैत रहै छलक। आब जाके हमर घर एकदम शांति से रहै छी, आराम से बनाबै छी आ खाइ छी, एको रति हो हल्ला नहीं होई है। भले चलि गेल धोछी ओनिये मरक जर। ये भमा पुराली भौजी, अहाँ सब अत्तै बैठल छी? आ कतऽ जइयै? छप्पर पर बैठ रहियै? अरे छप्पर पर कथी बैठ रहबै हो भैया? एगो बात कहिया। बैठ। की बोला घुसकी? तू सब एत्तै के एत्तै छहु आ तोहर भाई भौजाई कहाँ से कहाँ चलि गेलो से तोरा पता है? कहाँ के चलि? मतलब? हमर भैंसुर मरि गेलै? भले मरि गेलै हमर भैंसुर, हम तऽ चाहते छलियै कि ओ बहक पोता कहिया मरे, ओकर जमीन जथा सबटा हम हफिया लू। पागल छियै अहाँ, मरलै या नहि, ओ तऽ कते नीक भऽ गेलै या। कते नीक भऽ गेलै? पता है अहाँके, ओ जे मोटरसाइकिल वाला मर्दाबा नहि छल, हाँ। ओ अपन दुनू केटनी निकाल के ओकरा में लगा देलकै। किरनी निकाल के ओकरा में लगा देलकै हमर भैंसुरबा में? हाँ। अरे ओतने नहि, अहाँके दियादनी तऽ कोठा के घर बना लेलकै ओ सुंदर। कोठा के घर बना लेलकै? हाँ। बुझिया, हमर बड़की दियादनी आ बड़का भैंसुर तरक्की करकै आ ई बंधक पोता गोबरक चोट हिये के हिये रह गेलै। अपन जुबान पे लगाम लगा। हमेशा हमरा भाई भौजा के तू कोसे छली, टांग खींचे छली, आइ देख, आइ अपने सबके टांग घिचा गेलो ना। गे माय, गे माय, कते सुंदर घर बने छै या। ये बड़ी सुंदर लागे छै। पूरा आयल फैल छै। एकदम। और कते जल्दी। हाँ मिस्त्री जी, जी काल्हि ढलाई करा दियौ, बहुत सुंदर दिन छै काल्हि। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै, ठीक। कहलहुँ आब 1 महीना के अंदर में अहाँके ई मकान तैयार मिलत। काल्हि ढलाई हेतै और लगले प्लास्टर भऽ कऽ सारा काम खत्म भऽ जेतै। लेकिन ई सब एते जल्दी कोना भेलै? केना नहि हेतै? आँय, अहाँ घर बेतरे कते दुख कटै छलहुँ। सबसँ पहिले अहाँ कहलियै घरवला के हमरा तकलीफ यऽ, और आइ तकलीफ दूर भेलै कि नहि? ओहिके बाद अहाँ घर लऽ कऽ कहै छलियै कि घर लऽ कऽ यऽ दुखी, ताहि दुआरे राति दिन मिस्त्रीके इकट्ठा कऽ कऽ हम कहलियै राति दिन काज करू और जल्दसँ जल्द एहि काजके अंजाम दियौ ताकि फोफी ओहि घरमे रहै। कते सोचै छी हमरा बारेमे, कते हमर खुशीके ख्याल रखै छी अहाँ, कते ज्यादा। अरे ओते तऽ कोई अपनो ने अपनो के खातिर करै छै, ओते अहाँ हमरा खातिर करि रहल छी। किया हम अहाँके अपन नहि छी? हम अहाँके अपन नहि छी? नहीं। की अहाँ हमरा पराया समझै छी? अरे एहन बात नहीं छै। हमरा हमरा तऽ लागैया कि शायद अहाँ बिसरि रहल छी, शायद अहाँ बिसरि रहल छी। एक समय छलै हन जाहि समयमे तऽ अपन अपन भी एते पास एते नजदीक नहि रहै छलै जते हम अहाँ रहै छलियै। लेकिन ई समयके सबटा दोष अइ कि आइ दुनू आदमी दू जगह छी। पता नहि हमरामे कमी यऽ कि हम नहि किछु कहि पेलहुँ, या अहाँके दिलमे बहुत सारा बात यऽ जे अहाँ कहि नहि पेलहुँ। एकदम सही बात, बस मन के बात मने के अंदर रख लेलिए, सपना के सपने हम बना देलिए। और वह सपना आई एते दूरी बना देलक दोनों आदमी के बीच में। काश ई बात अहाँ अगर ओहि दिन कहि देने रहितियै तऽ आइ दुनू के बीच एते दूरी नहीं रहिते। सही बात कहै छी, अगर वही दिन सारा बात हम कह देने रहतिए तऽ आइ दुनू गोटे एक साथ खुश रहती। हमरा तऽ आइयो ओ दिन याद यऽ जाहि दिन हम जा रहल छलहुँ एहि गाँव छोड़ि कऽ काम के लेल, और अहाँ दौड़ल आयल छलहुँ हमरा से मिलऽ के लेल। हमरा मनमे लगै छल जेना अहाँ किछु कहऽ वाली छियै, और हमरो मनमे छल कि हमहूँ अहाँके सब किछु कहि दियै, लेकिन पता नहि ओ दिन हम किया नहि कहि पेलहुँ। दीपक रुक तो, मायगे कहाँ? की बात फोफी? हे भगवान, केना केना के भागत भागत एली, की बात? हमरा बिना बतौले कहाँ जा रहल छी? की कहियो फोफी, पढ़ाई लिखाई खत्म भऽ गेलै। पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद घर परिवार के भी देखऽ के छै, ताहि दुआरे बड़ौदा में हमरा जॉब लगलै हन एक बढ़िया कंपनी में, और ओते जा रहल छलियै हन। एतेक जल्दबाजी में ने कंपनी से सारा बातचीत भऽ गेलै कि तोरा बता भी नहीं पेलियो। गमाय गमाय, आय तू अतबो जरूरी नहीं समझली कि कम से कम जाइत जाइत एक बार फोफी के बता दिया। हम एहन तू कहलिए भऽ गेलै हम स्वार्थी। कहलिए ओतऽ पहुँच कऽ फोफी के फोन करबै। अच्छा। हाँ तो सब बिना बतौले चल जाए, सब बात फोन पर होते अब ना, पता नहीं कम वक्त फोन कहाँ से बीच में आ गेले। की कहिए फोफी, मन तऽ नहीं करै छलै कि अपना घर दुआर छोड़ कऽ जाय कतौ, लेकिन पापी पेट जे नहीं कराबे, घर पर बैसला से अभी तक कोई फायदा नहीं। पढ़ाई लिखाई एते के लिए कथी कथी दुआरे, इएह दुआरे नहीं कि कोनो बढ़िया कंपनी में जॉब लगे, और जब काम काज नहीं करबै तऽ फिर केना तरक्की हेतै? लेकिन फिर भी तू जे चल जेबी तो हम कोना रहबै? हैं? गे केकरा पगली। साथे घूमबे फिरबै? गे पगली, तोरो तो पढ़ाई लिखाई खत्मे भऽ चुकलो हन, और अब तू शादी ब्याह कऽ लेबे तऽ बढ़िया रहतो। अरे ना ना, हमरो जॉब तोरे साथे लगा देना, हम होते रहबे बड़ौदा में तोरा साथे। हम मर्द छियै और तू लेडीज छही, तू लड़की छही, तोहरा पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद तोहर घर परिवार के लोग तोरा शादी करा देतो। कते दिन तू हमरा साथे जॉब करबी और गाँव में घूमबी? एक बचपना छलै दुनू आदमी के जे साथे साथे पढ़लिए लिखलिए, साथे साथे अपन दुख सुख शेयर के लिए। लेकिन आब जे अपन सबके एक उम्र छै, उ उम्र मैच्योर उम्र छै। फोफी, मन तऽ नहि करैया कि तोरासँ दूर जाउ, लेकिन ट्रेन के समय हमर भऽ गेलै हन। मन तऽ करैया कि तोरा लग में बैसू और सारा दिल के बात कहि दिअ जे आइ तक तोरा हम कहि नहि पेलियौ, लेकिन कम वक्त हमर ई जुबान पर उ बात एबे नहि करै छै। बात तऽ हमरो बहुत करे के है तोरा से, लेकिन हमरो वएह समझ में नहीं आबि रहला कि सही घड़ी छै कि नहीं छै। कोना कहूँ नहीं कहूँ, ई तऽ हड़बड़ायल छै। केना के अपन दिल के बात कहिए कि जते तू प्रेम हमरा से करे छै वैसे कई गुना ज्यादा हम तोरा से प्रेम करे छियै। कोना कहिए? नहीं, अखन जाय दै छै शुभ शुभ, जब जाके ओतऽ फोन करते तबे सारा बात कहि देबै। हाँ। तू की सोचे छली ने? तू देखो दीपक, अब वो सब बात की याद कैला से कौन फायदा? वो वक्त गुजर गेले, ओहि बात के याद कऽ कोनो फायदा नहीं। वक्त गुजर गेले, लेकिन इंसान तऽ अखनो हमरा सामने खड़ा छै, और याद याद तऽ याद होइ छै, और याद कखनो भी ताजा भऽ सकैए। खैर, कोन बात के हम अहाँ दोहराबऽ लगलहुँ। चलू आब तऽ अहाँके घर छलै सपनामे, घर भी मिल गेल और घरवाला भी मिल गेल। आब अहाँके की चाही? आब अहाँ नीक जकाँ अपन एहि घरमे घरवालाके साथ रहू। हमर की छै? अरे हम तऽ ने आगे कोइ छै ने पीछे कोइ छै, केना तऽ समय पासे भऽ जेतै। फेर जॉबके लेल बड़ौदा निकलि जेबै, ओतऽसँ फोन करैत रहब और हमेशा बात होइत रहतै, अहूँसँ बात होइत रहतै और हिनकोसँ बात होइत रहतै। चलै छी हम, चल। की भेल? अरे की भेल? घर की होया? दीपा, बात कहू, एगो बात कहू। अरे की बात? दुनू किडनी किया ने देने छलै? की कहलियै? दुनू किडनी के लगेने छलै हमरा ने, लगबेने छलै। माने कि अहाँके दुनू किडनी हँ। इएह देला? हँ। हे भगवान, और एते बड़का बात अहाँ हमरा से छुपा के रखली। दीपक, ई अहाँ की केलियै? फूफी, फूफी, वो इंसान ही की जे इंसान के काम में नहीं आवे। हाँ। हे भगवान। ओनाहितो भी, ओनाहितो भी हमर ई किडनी कोन काज के? चलू, ई किडनी अहाँके घर वाला के कम से कम काज में तो आबि गेलै। आइ आइ हम भाग्यशाली छी कि अहाँके घर वाला के जान हम, लेकिन देखो, जान, जान हम बचा पेलहुँ। देखो, एगो हे बात, भगवान। एगो बात कहू फूफी? आइ जाइत जाइत अहाँके एगो बात कहि कऽ जाइ छी। की? ताहि दुआरे कहै छै इंसान के कोनो भी बात मन के अंदर छुपा कऽ नहि रखबाक चाही। ताहि दुआरे जाइत जाइत एगो बात कहि कऽ जाइ छी, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छलहुँ, बहुत प्रेम करै छलहुँ, लेकिन हम अहाँके दीपक, दीपक, हे भगवान, दीपक।